MCV Maithili YouTube channel के सब्सक्राइब करो, लाइक करो एंड शेयर करो। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलना। चल बाबू के देख रहे बाबू जो है से कहां घरे पर है। गुस्सैल है ना बाबू? हां गुस्सैल होते चोरा के बियाह के लिए। अच्छा चलो ना मना लेबे ससुर जी से। और यह हमर बाबूजी छै, गोर लाग लिया। बाबू तो अहाँ के जवाने लागे ये हमर नया मॉडल के बाबूजी छै ना। और गोर लाग लिया। गोर लाग छै बाबूजी। गोर लागे छी ससुर जी। चश्मा न तो खराब बुझाया, चश्मा के शीशा खराब हो गया। चश्मा तो ठीके बुझाए है। अरे फुलचनमा ई के छोरो? ई हमर कनिया छै बाबूजी। की कहली? अहाँ ठीके सुनली, हमर कनिया छै। हम हमर ई पुराना लवर छै बाबूजी। लवर हो? अहाँ तो हमरा कतौ शादीए कर देतियै रहा, ई हमरा खातिर जहर खाइ। हम की की सपना देखने रही से तू तो हमर सपना तोड़ देले हैं। बाबूजी हमरा खातिर मरे छलै, ओहि दुआरे मरि जेतै ऐसा अच्छा है कि हम बियाह कऽ के लऽ एलियै। तू तो हमर सपना तोड़ देला। कहाँ हम सोचने रही रथ करब, बेटा के शौक से बियाह करब, यहाँ तो घर से निकल जो न तो हमरा नजर से दूर हो जो। बाबूजी अब तो बियाह कर लेलियै, आब माफ कर दिया, नहीं तो गाँव जवार में की अथी रहता है। माफ कर दिया। सुन हो ससुर जी अब जिद छोड़ा। बाबूजी माफ कर दिया। सुन हो ससुर जी अब जिद छोड़ा, मान लो हमरी बात, पोतौ त रहता हो ससुर बेटा के साथ, पोतौ त रहता हो ससुर बेटा के साथ। ठीक है ठीक है ठीक है बुझली ससुर जा, जी। जा, जा। बाबू माफ कर दिला ना। हाँ, ससुर जी। हाँ, ठीक है ठीक ना कहियो। नहीं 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 जाओ घर में जाओ, लोग पड़ोस देखते की कहते। चल चल तोरा सबके रूम देखा दियो, कौन रूम में रहबे हैं। चल चल अभी घरो आर तो साफ सुथरा नहीं है, अब तो कनिया आलो है तो घर के देखभाल कर ये रूम में। यार रूम में? हाँ हाँ आबू आ चलो। हाँ यह रूम में कनिया के कहिए कि रूम सरिया लेते के ओहिमे तो औरत आर तो रहे नहीं छलै, हम सब रहे छलियै तो जेना तेना सुतै छलियै। अब कनिया के कहिए कि सही से सरिया उरिया लेते। ए जी हाँ कहू ना। अहाँ के मम्मी नहीं है? नहीं हमर मम्मी तो जे से बचपने में मर गेले रहे। अहाँ तो हमरा ई बात कहियो नहीं बतेलियै। अब ई सब बतावे वाला बात थोड़ी छै, अब तो मर गेले, अब की करिए, दुख भरी कहानी छै। ठीक छै चलो चलो। बाबूजी चलि गेल। एक बात जानै छियै? की बोलू ना। बाप रे अहाँ से शादी कऽ के बहुत खुश छी। बाप रे लेकिन अहाँ अपन वादा पालन कइए देलियै ना। हाँ, शादी करे लेलियै बाबूजी, लेकिन हमर मान गेल। हाँ चलू ससुर जी के गाना सुनेलियै ना, ससुर जी मान गेलै। चलो आउ। अहाँ हमरा तो बड़ी प्यारा लगी, ताहि दुआरे तो हम जे से अहाँ के सिवा केकरो से बियाहो नहीं कैलियै। देखलियै बाबूजी केना मान गेलै। तकिया घर में की हुई ना? हाँ एक गो अकेले सुते छलियै ना। अच्छा चलते एगो खरीद के लाम, आप दू आदमी भेलियै ना। हाँ रात भर एक गो तकिया पर सुत रहू, हिनका सब रख दियो। अच्छा कोई बात नहीं। यो बाजू ना। पवन सिंह ने गाना गाबै छलै। हाँ भूल गेलियै, छोड़ू कोई गाना गाबै, सुतू अपना। उठू भोर भ गेलै। हमरा नींद लागल। उठू ना, माई तऽ नहि छै, घर द्वार बाहर लिया ना, खाना पीना नहीं बनेबै। उठू उठू। नींदो न पूरा भेल। हमरो देह बड़ी दर्द करैया। अपना घर बाहर लिया। कथी हमरा जगा देली, मैं सुतन दियो ना। जे है से अथी खाना पीना बनेते एते दिन से जे है से हमरा खाना पीना बना के खुएलकै आ पढ़ेलकै। अब तो हमरो सबके फर्ज बने है जे कुछ करिए। तो खाली खाने न बनबे के सारो कोनो काम या? खाना पीना बना के कनी घर अंगना बाहर लेब आ कनी गाय छै हुनका जे है से कनी गोबर तोबर उठा देबै। की करबै, माय तऽ नहि छै। माने छै तऽ एकर की माने? हम अहाँके जानै छी। आब की करबै, कनी परेशानी तऽ झेलही पड़त। नहि, हम नहि गोबर उठाएब, अपन नौकर लऽ लिअ, आनि लिअ, बोला लिअ नौकर के। आब नौकर हम तऽ एक तऽ कते दिन पर गाँव में अयबे केलहुँ, आ भाई के बियाह कर, आब हम नौकर कहाँ से यहाँ खोजबै? ऐसन करू अहें जे से अपन माई के फोन कऽ के जे से एगो नौकर मंगवा लिअ। हमर माय नौकर देत? आब एम्हर हम कहाँ से हम नौकर खोजिए, अहें कहियौ। ठीके कहै छी, यही बहन ने हम अपना लवर के नौकर में रख लै छी। ठीके अहाँ कहलियै, करै छी माय के फोन। हाँ, फोन कऽ के जे से एगो नौकर कहियौ उम्हरे से मंगा लेतै, अपन खाना ताना अहाँ बना लेब, आ गोबर करसी जे से अपन उ उठा लेतै नौकर। हेलो। हाँ सनिचरी बोल। गोर लागै छी मैं। सुन न मैं बियाह कऽ के तऽ चलि एलियै एतऽ, लेकिन एतऽ हमरा साउस नहि छै, खाना पीना बनबै के हर चीज के दिक्कत होइ छै। तू तऽ जानते छी ने हमर घूमे फिरे के आदत छलै, खेले कूदे के, हमरा बुते नहि होतो ई सब काम। एगो नौकर खोज के दऽ दही ना, गोबर आर उठबै ला गाय के, कम से कम सानी पानी तऽ कऽ देतै। ठीक छै, समझ गेली ना? हाँ समझ गेलियै। ठीक छै, राखै छियौ। भेल भेल नौकर? हाँ, माँ हमर कहलकै की भेज दै छियौ। यो फुलचनमा जी छै यौ। हाँ, के छी अहाँ? हयौ, हम तऽ बहेरी गाँव से आयल छी। की काज यऽ अहाँ सबके? उ जे है ना सनिचरी के मैं। हाँ हाँ। कलकन हमार बेटी यहाँ जाई, कुछ काम है, मतलब सानी उनी लगेबे के है कन। अच्छा अच्छा, उ हमर झाड़ू ताड़ू लगबे ला हम बोलेल के हन काम करे। अपन माय के फोन कइन छलै एगो नौकर के लेल। आए छियै? हाँ हम ही छियै। चलू ठीक छै। सनिचरी छियै ये? सनिचरी? हाँ। अरे अहाँ के मायके से एगो नौकर आयल या, देख लियौ, कनी काम धंधा समझा दियौ इनका। आबि गेलै? हाँ आबि गेल। ठीक छै, हम आबै छी। ठीक है, कनी समझा दियौ। यो यह ओ एकरे भेजलक हमर माय? हाँ हिनके भेजलक हन, अभी तो बोले छला अहाँ के माय हमरे भेजलक हन। हाँ, हमर मम्मी के कहने रहिए जे भेज दिहे, हमरा बुते अभी नहीं हेतै काम काज केने ने। हाँ। सुनू ना, हाँ अहाँ देखियौ तऽ बाबूजी सानी लगा देलखिन कि नहि, तऽ हम एकरा काम समझा दै छियै। ठीक है, हम देख लै छियै बाबूजी कहीं सानी तानी लगा देतै। हाँ ठीक छै, हिनका काम धंधा समझा दे, ताले हम बाबूजी के देखे। हाँ एकरा समझा दै छी। ए चौड़ा मखना। हाँ बोल ना। बहुत याद आबै छल तोहर हमरा। तोरो हमर याद आबै छल। हम तऽ कहि जाइ छी तार पास तार गाछ पर चढ़ के कूद के जान देला। अरे छौड़ा, तार गाछ पर से कोई कोई कूदै छै, हम तऽ बैगन गाछ पर से कए बेर कूद गेलियै रे। बैगन गाछ में से कुछ होत होइए, तार गाछ से हम कूद के जान देला छै। बियाह के तो नाम सुनलियो, हमर करेजा एते फटे लगलो, एते कहलो जे मत पूछ हमरा। अरे मचरुआ फौती वाला टुनकी वाला, तो तू हमरा फोन कलिहे को बेर जाएंगे सनिचरी तू बियाह नहीं कर। हां हम तो ओते काने आबे तो गुती खाली तोरे लग काने चलियो, हम्मे हमरे ला कोने छै, बियाहो क लेला, हमरा ला कोने छै, पूछबो नहीं कैला। तो हम की करती रे, हमर माय कर दो के बियाह, बाप मां हम कहलिए नहीं करबो बियाह, तो कहलकै कि गांव के रीति रिवाज छै। गे छौरी तू जवान भ गेली सनिचरी, आब कुमारे रभी केना कहते हमर बाबू केहन कसाई छै तोरा पता छौ ने? कहतियै जे हम ओकरे से बियाह करबै, मखना से हमरा मारि दित रह नोट दबा के। जे प्यार करे ना गांव के रीति रिवाज नहीं जाने है कन, ताकि नहीं तो हमारा साथ भाग जाके चाहिए ना। हम नहीं भाई, मां बाप के विरुद्ध हमें नहीं शादी करबो। हे इनका काम धंधा सब, इनका काम धंधा समझा देलियै? हां समझा देलियै। बाबूजी देखलियै हन अभी जे से नहीं कुछो कहने छलै, सुति कऽ अभी उठबे कैले या। उठबे कैले? हाँ तऽ हिनका समझा देलियै तऽ कहियौ ना जे से अपन खाना पीना की बनेतै। हाँ बोलू ना। खाना पीना ना अभी सुति कऽ तऽ उठबे कैलियै दुनू प्राणी, तभी थोड़ी ना खाय के छै, से तब तक हम चाय बना लै छियै। ठीक छै। आ एकरा हम लऽ जाइ छी, हमरा देखा दिअ दलान। एकरा हम देखा दै छी, सानी आर लगेतै तब गोबर आर उठेतै। ठीक छै, तब खाना बनेतै बाद में। कोनो बच्चा बुच्ची थोड़ी ने छै कानते। चलो ठीक है, दिखा दै छै ना, आउ ना। सुनू ना, हमरा देखा दिअ। चल चल चलियो, देखा दै छै, देखा दो की काम करे के है कन। गाय के थेर देखा दै छै ना, आउ आउ एमरे एमरे आउ। यह छै अपन गाय का थेर छै, गोबर तोबर एके सब साफ करे के है। हां हां इनके सबके साफ करे। ठीक है, कह दे। ए नौकर जी सुनू। हां बोलू। गोबर अहाँ उठा देबै, बाबूजी शायद लेट भ गेलै ना, ताहि दुआरे गाय के बाहर कर देलखिन। ठीक छै? हां ठीक छै। अहाँ गोबर साफ कर दियौ एहि सबके, सुनू ने अहाँ सब्जी ले जाओ तब तक एकरा काम समझाबै छी। अरे हमरा जेब में त पाई ता नहीं है, कुछ रात में देन छले कुछ पाई ताई देबे तब ना सब्जी ल के अयबै। जाओ ना देखियो ना घरे में है। ठीक है हम ल लै छी, हम ताली हिनका काम धंधा समझा दियो। ठीक छै हम आबै छी। ठीक छै जाओ। चल रे रे बाऊ रे हम तोरा देख के बड़ खुश छियो रे। हमहू तोरा देख के बड़ खुश छियो गे। रे बढ़िया के चल एला रे बाप रे, हम तोरे फोटो के देखे छलियो। हमहू तोरे याद में घूमे कोने तो रहल छलियो, सिगरेटो पिए छलियो। हां सही में रे अब नहीं पीबी ना? नहीं पीब, अब तोरा लग चल ना। तोरा देखी हम तोरा केना भूल सके छु, तू बचपन के यार छी हमर। कनियो में साथे खेले छलिए गाछी में गचर गचर। हां गुल्ली डंडा से खेले छलिए। हां बैगन गाछी में बैगन खेत में जाय छलिए ना यार। हां वाह रे उठेबो करना हमर घर बनायल जेत। हमर किस्मत चल के जरल हमरा मिल गेल तो आदेशन लव भर कि तोरे खातिर गोबर उठाबे छियो सनिचरी के, कि तोरे खातिर गोबर उठाबे छियो। रे मखना रे प्यार में तो लोग की की नहीं करे छे, तू गोबरे उठबै छी त कोन बड़का जुलुम करे छे। ठीक उठाए लै छी। रे मखना रे मखना। सनिचरी गे तू ई की करे छैन? हां ओकरा कान में सिखू खिस्सा कहै छलिए सिखू। एना क के पकड़ के के कान में खिस्सा कहै छै हन? तू हमरा सिखाबै छै? इनकर के नाम पर अपन लवर के बुला लेले हन। ई हमर लवर नै छियै। आइ तू चल बाहर चल। के नर्थ हो गेलै तू जे से आइ बाहर निकल। तू जल्दी बोल के छै हुआ पर तू करे के छला हन हमरा कन्या के साथ? जल्दी बोल के छै मालिक। हाथ में गोबर लागल छै, आंख में कचरा पड़ गेल छै, देखे छले मालिक। तू देखे छला हन, देखे छला हन, तू हमरा समझाबै छै रे? हां मारे छै कि जल्दी बोल तू के छै हन? जल्दी बोल सरवा के छै हन तू? जल्दी बोल ताई हम तोरा चमड़ी टान देबो हन। जल्दी बोल के छै तू? के छै जल्दी बोल। हम ओकरा से प्यार करे छियै। तू प्यार करे छै? तू प्यार के बहाना में तू नौकर बन के हमरा हियां एला हन, प्यार करे छै हन सर, प्यार करे छै हन। आ तू तू की करे छला हन ओइ सीधा ओइ गोबर वाला घर में? हम तोरा कहलियो जे हिनका समझा दिए जे गोबर उठावेला, आ तू तू की करे छला हन? ओकरा आंख में कचरा पड़ गेलै वह निकाले छलिए। कचरा निकाले छला हन तोरा त ऐसा की करे छला? सही सही बोल के होई के छौ तोहर? जल्दी बोल के छौ? कोई नहीं छे। कोई नहीं छौ? के छौ जल्दी बोल, जल्दी बोल के छौ? के छौ? हमें दोनों ना बचपन से प्यार करे छिए। प्यार करे छी त हमरा से की करे छली? हां आ से झूठे मूठे के प्यार करे छलो हमें। त तू हमरा से बियाह कैला के नहीं से बोल? हमें आगे जाचे चलो जे हमरा से बियाह करबे के ता कर लेलिए सच्चे के बियाह हमरा से। तू जाचे के चक्कर में आ तू तू जे ऐसे तू अभी अभी तू जाचे के चक्कर में तू हमर जिंदगी खराब कैला हन। तू आय चल बाबू, बाबू हो। अरे ओ बाबू की भेलो रे? देखा ई जैसे हमरा नाक कटा देलक। इनका से हम प्यार कैली तोरा खिलाफ आई देखा जैसे नौकर के चक्कर में अपन केकरा ल के चल एले। शांत रह, हल्ला नहीं कर, अगल बगल के पड़ोस आदमी सुन जतो। आ तूहू जे बियाह कैले हैं लोग सब नहीं सुनलक। पहले पूछी दुनू प्रेम करे है? तोहर दुनू के रिश्ता की छो जल्दी बोल, नहीं तो आय सरवा तोर चमड़ी टांग देबो और घुटना में टांग देबो हम चमड़ी के। बचपन से प्यार करे छे, एके स्कूल में पढ़े छलिए। एके स्कूल में प्यार करे छला त तू दुनू बियाह कैला नहीं क लेला? हमरा से बियाह के तू सनिचरी तोहर के दिमाग छन अभी मारबो एक झापर तोरा की हम। यो हमरा सब my बाप राजी नहीं छले, ओकरा द्वारा के बियाह हो गेलै। हमर my बाप राजी छले, हमहू त मानलिए न रे। ई डरपोक छै। एकरा बाप से हमरा डर लगे छले, ओकरा नहीं क पेलिए। छोड़ दी एकरा, आ कोई जानबो नहीं करे, चुप्पे से एकरा दुनू के विवाह करा दी आ एकरा जाय दी। नहीं बाबूजी हम एकरा संगे नहीं जेबे, हम इनकरे संगे रहब। आब त ई रखतो नहीं एकरा कह दा हमरा जल्दी हमरा नजर से एकरा दूर करा, नहीं तो हम एकरा खाल खींच देबे। आए विवाह करा दी दुनू के आ विदा करे चुपे चाप के बाइली कोई सुने नहीं सर समाज, आ तोरो बारे में गांव में कोई नहीं जाने कि बियाह कल के हन। आ उ चुपे से चुपे इधर से चल जेते। एकरा जल्दी हमरा नजर से दूर करा, नहीं तो एकरा हम खाल खींच देबे। बियाह कर दो तू भाग दे रे। आ तू सरवा कहाँ जाय छन? तू एम्हर रह ना। तू कहाँ जाय छान? पेशाब ले गेल छलै, पेशाब करे जाय। अभी तोरा पेशाब लगलो हन, पीछे पैंट पीला आगे गीला करबो, रुकना। छोड़ दे, अब दोनों का विवाह करा दे। यहाँ पर खा रह तू अभी कहीं पर नहीं केना, अभी तोर खाल खींच लेबो हन। बियाह कर बाबू, इनका दोनों के जैसे बियाह करा दियो अपना तौर तरीका। हम तो बियाह कैली से पहले। हाँ धरा दिन अच्छा विवाह कर, हाँ धरा दिन। अब तो तू जे कैला से कैला, जे हम कैली से ये पावे छी। ऐसन कर तू बियाह कर, जो जो आए दिन के बाद अपन शकल ना हमरा देखैया तू। तू रखबी ना मजरिया कराय और रखबो भुसकार वाला घर में रखबो तो तो घर टाटी बात तोरा से के जेबो पौती वाला। चलो कौन जी के दिक्कत नहीं होता। मैं हमरा कोन दुर्मतिया घर लग जम तोरा बोलेलियो, हमर घर बसे से पहले उजड़ गया। तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं होता। दूध दो बकरी ओकरे दूध बेच के जीवन काट ले। जल्दी जो यहाँ से तू सब, जल्दी जो। हम चलबो, चल ना तो मार तो यहाँ रुकबा तो चल। जल्दी जो तू सब, नहीं तो अभी जो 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 जो। लिए दर्शकगण, my बाप के खिलाफ जे बियाह करे छै ओकरा साथ एहने होय छै। ओहि चलते अहाँ सबके कहै छी my बाप के खिलाफ नहीं बियाह करे जाय जाओ। My बाप के मर्जी से करब तो घर बसत, आ नहीं तो हमरे जगती उजड़ जायत।